बिहारके इंजीनियर जे छै तिनका लोकनिक ई कारगुजारी छनि। फेर कहि रहल छी जे एक हाथ ऊपर नाला बनि सकैत छै, एहिमे कोनो दोराइ नहि छै। दरअसल ई एक जे इंजीनियरिंग वर्क्स छै या फेर तमाम तरहक जे कंस्ट्रक्शन वाला झोल झाल छै या की कहि सकैत छी, एहिमे जे असल जे घूसखोरी छै ओ एहने एहने तरहक चीजमे अहाँ सबके भेटत। कारण एहि दुआरे जे उचितन एहि जतेक टाके नाला छै बीचमे 3टा 4टा पॉइंट एहन देल जैतै जाहिठामसँ रास्ताके जे पानि छै सेहो ओहिमे चलि जेतै, रास्ता सुखायल रहितै आओर बाहरसँ जे पानि आबि रहल छलै दुनू पानि निकलि कऽ जे छै से अपना जगहपर चलि जेतै। नगर निकाय चुनावसँ सम्बन्धित रिपोर्टिंग एखन हमरा सभक चलि रहल अइ। विभिन्न क्षेत्रमे हमरा सब जेबाक कोशिश कऽ रहल छी, चाहे ओ नगर निगमके क्षेत्र रहल होइ या नगर परिषदके। एखन हमरा सब बेनीपुर नगर परिषद क्षेत्रके अलग अलग जगहपर हमरा सब घुमि रहल छी, जाहिमे ई करहरी आओर बलहाके जे जोड़ैवला रोड छै, ई रोडके स्थिति अपने सब देख सकै छियै। हालाँकि ई जे रोड हेतै से हमरा लगैत अछि जे ई मुख्यमंत्री ग्राम सम्पर्क सड़क योजनाके तहत जे छै से ई रोड हेतै। कारण एहि दुआरे जे पीच रोड छै आओर पूरा खस्ता हाल ई रोड छै। मुदा एहि रोडके बगलमे जे छै से हमरा सबके एकटा नाला जे छै से एहिठाम देखना जा रहल अइ। नाला छै जे नाला ऊपरसँ सील्ड छै, मतलब अर्थात पूरा पैक छै। आओर कुल मिला कऽ जे छै से रोडके स्थिति अपने सब देख सकै छियै, रोडपर जल जमाव छै। ई नाला भेल जे एकरा जगह जगहसँ टोलसँ जे छै से घरसँ कनेक्ट कऽ कऽ एहि नालाके आगाँमे जाकऽ आगाँमे एकटा नहरि जेना छै, सम्भवतः कहियो नदी रहल हेतै, ताहिमे एकरा खसा देल गेलै। दरअसल ई जे कंस्ट्रक्शन छै, एहि कंस्ट्रक्शनके हम गलत नहि कहि सकै छी, एहि दुआरे जे नाला जे छै से रोडसँ एक हाथ ऊपर छै। मानि लेलहुँ जे ई एहि चीजके सोचिकऽ बनायल गेल हेतै जे रोड तऽ साल दर साल बनै छै, लेकिन नाला अगर एक बेर बनि गेलै तऽ 10 साल 20 साल ई नाला रहतै। लेकिन जे इंजीनियरिंग वर्क्स छै, खास कऽ सिविल इंजीनियरिंगके, ताहिमे जे झोल छै ओ अहाँ सबके देखेबाक कोशिश करब। जे मानि लिअ एहिमे दू एहि नालाके दू तरहसँ उपयोग हेतै। पहिल उपयोग ई हेतै जे घर आङ्गनसँ जे कोनो पानि छै, जे कोनो गली मोहल्लासँ अतै, तकरा एहिमे कनेक्ट कऽ कऽ देल जेतै। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा सँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। सड़क के जे जल छै तकर निकासी एहि नालामे हेबाक चाही छलै, लेकिन हमरा सबके कतहु जे छै से एहिमे एहन तरहक कोनो होल नहि देखा रहल अइ, कोनो छेद नहि देखा रहल अइ जाहिठाम एहि रस्ताके जे जल छै से एहि नालामे जेतै। हालाँकि हमसब बहुत खोजबाक कोशिश केलहुँ, लेकिन एहन तरहक कतहु जे छै से हमरा सबके जगह नहि भेटल। अन्तमे हमसब एहि निष्कर्षपर पहुँचलहुँ हँ, पता नहि ई छोड़ल गेल कोनो होल छै या फेर अहिना छै। कारण एहि दुआरे जे पूरा जतेक ई नाला छै, एहि नालाके अगर शुरूसँ लऽ कऽ अन्त तक जे छै अगर हमसब देखबै तऽ दुनू कात माटि भरि गेल छै या फेर घास तमाम तरहक चीज छै। तऽ हमरा लगैए जे ई कोनो आदतन जे छै या फेर कोनो ई जे होल छै ई छोड़ल नहि गेल हेतै। हम तैयो कोशिश करैत छी, नहि ई बिल्कुल होल नहि छै, भऽ सकै छै जे एहिठामसँ एकटा छेद भऽ गेल हेतै। तऽ ई इंजीनियरिंग वर्क्स छै, एहिठुनका जे सिविल इंजीनियर सब छथि तऽ तिनका लोकनिक ई कारगुजारी छनि, तिनका लोकनिक ई कारनामा छनि जे रोडसँ एक हाथ ऊपर ई नाला छै, ऊपर जाहिपर ई पूरा ढक्कन लागल छै, एक हाथ ऊपर नाला भऽ सकैत छै, एहिमे कोनो खराबी नहि छै। लेकिन दरअसल जे रोड परका पानि छै ओ कतऽ जेतै? दोसर तरफ घर आङ्गन छै आओर एहि तरफ नालाके ऊँचाइ एतेक छै जे एकरासँ पानि जे छै से ऊपर मुश्किल छै जे कमसँ कम एहिपर 3 फीट 2 फीट पानि लगतै, ताहिके बादे जे छै से पानि टले तड़पि कऽ दोसर तरफ जेतै। आओर कनेक आओर आगाँ चलै छी तऽ एहिठाम देख सकै छियै जे नल जल योजना जे छै से मुख्यमंत्री नीतीश कुमारके जे बहुप्रतीक्षित योजना छनि, हर घरमे जे छै से स्वच्छ नलसँ जल पहुँचेबाक जे हुनकर परियोजना छनि तकर एकरा रास्ता पर देख सकै छियै। ई किछे दिन पहिले हमरा लगैए जे लगलैए। आओर एहिठाम नल छै, नलके विधिवत रूपसँ नल तऽ लागल छै, लेकिन लगैए नहि जे पानि एहिठाम अबैत हेतै। किछु स्थानीय लोकसभ सेहो छथि, हिनका सभसँ जनबाक कोशिश करबनि। एहि नलमे जे छै से पानि तानि एलैए कहियो? एको बेर नहि एलै सर। अच्छा, आ ई जे नाला बनलै से नाला कहिया बनलै? 1 साल भऽ गेलै। हँ, एक तऽ 1 साल से जादा। रस्ता पर का पानि तऽ ई नालामे नहि जाइत हेतै? नहि, नहि, नहि जाइ छै। तऽ ई जे अहाँके कहै छलहुँ हेँ जे एहिठुनका इंजीनियर सबके जे काज कारगुजारी छनि या मतलब सिविल जे वर्क भऽ रहल छै ओ कतेक बेहतरीन भऽ रहल छै। एकटा बालक छथि, की नाम अइ अहाँके बौआ? मेरा नाम अनिल कुमार है। मैथिली नहि बजै छियै? हँ, मैथिली बोलै छियै। मैथिली बजै छियै तऽ मैथिलीमे कहू, की नाम? हमर नाम अनिल कुमार छै। अच्छा, तऽ ई रोड परका पानि तऽ एहि नालामे नहि जाइए? नहि नहि नहि, नहि जाइ छै। नहि जाइ छै? नहि नहि। ई नाला कतऽसँ शुरू भेलैए? ई टोल पर तो से हेतै। हाँ, अंदर से आगे से, माने लगभग 200 मीटर के आगे तक। 200 मीटर के आगाँ से। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। ई जे छै से बिहारके इंजीनियर जे छै तिनका लोकनिक ई कारगुजारी छनि। फेर कहि रहल छी जे एक हाथ ऊपर नाला बनि सकैत छै, एहिमे कोनो दोराइ नहि छै, कारण एहि दुआरे जे रोड साल दर साल जे छै से बनतै, रोड भरेतै आओर नाला जे छै से एहि दुआरे ऊँच कऽ देल जाइ छै जे नाला एक बेर अगर बनि गेलै तऽ 10-20 साल बनतै, लेकिन चलतै। लेकिन तकरा बावजूद ओहिमे जगह जगह जे छै से एकटा ड्रेनेज, एकटा होल छोड़ल जाइ छै जाहिमे रस्ताके जे पानि छै सेहो पानि नालासँ निकलि कऽ अन्दर आबि जाइ आओर ओ जतऽ निकासी छै ताहिठाम जे छै से पानि निकलै आओर ताकि रोड जे छै से सुरक्षित रहै। कारण ई सबके बुझल छै जे पीच सड़क छै, खास कऽ जे अलकतरा छै, ओ पानिके बहुत बड़का दुश्मन छै। आओर एहि नालाके जे छै से एहिठाम कहबे केलहुँ हँ जे एकटा कोनो धार, ई पूर्वमे धार रहल हेतै, तऽ एहिठाम जे छै से एकर विधिवत जे छै से एहिठाम एहि नदीमे एहि नालाके आनिकऽ खतम कऽ देल गेलैए। एहिठाम एकरा जे छै से खतम कयल गेलैए, पानिके निकासी, परमानेंट निकासी एहिठाम। लेकिन कोन पानिके? दरअसल ई एक जे इंजीनियरिंग वर्क्स छै या तमाम तरहक जे कंस्ट्रक्शनवला झोल झाल छै या की कहि सकै छी, एहिमे जे असल जे घूसखोरी छै ओ एहने एहने तरहक चीजमे अहाँ सबके भेटत। कारण एहि दुआरे जे उचितन एहि जतेक टाके नाला छै बीचमे 3टा 4टा पॉइंट एहन देल जेतै जाहिठामसँ रस्ताके जे पानि छै सेहो ओहिमे चलि जेतै, रस्ता सुखायल रहितै आओर बाहरसँ जे पानि आबि रहल छलै दुनू पानि निकलि कऽ जे छै से अपना जगहपर चलि जेतै। तऽ कुल मिलाकऽ एहि रिपोर्टिंगमे एहन एहन तरहक जे कोनो चीज सब छै तमाम तरहक चीजके हमसब देखेबाक कोशिश करै छी। चलै छी अगिला गाँव, ओहिठाम देखै छियै जे ओहिठुनका की केना स्थिति परिस्थिति छै।